की गे कह ने। कह ने, कहिया तोर शादी भेलो गे? गे अही तऽ अगिला महीनामे हमर शादी भेलै हन। ओहि महीनामे? हँ, तोरा नहि पता छलौ? कहाँ जानलियो गे, बजेबो नहि केले बियाह में। गे तोरा तऽ हम फोनो नंबर तोहर वाला उड़ि गेल रहै। आ सुन बुझलिही ने, ने की आ गे, कह दूल्हा केहन छथिन? गे दूल्हा तऽ हमर बड़ सुन्दर छथिन। हाँ, की करै बुझलही छथिन? गे इंजीनियर छथिन। वाह, बड़ी नसीब वाली छै गे, इंजीनियर छथुन ने? हाँ। अच्छा, सास ससुर? सासो ससुर हमर बड्ड नीक छथिन। नीक छथुन ने? हाँ, एकदम बहुत सुन्दर, बुझली, जेना लोक पुतोहुके मानै छै बेटी जकाँ, तेनाहिते ओ मानै छथिन हमरा। हाँ। बुझली ने, एकदम बहुत सुन्दर सँ। की कहियो ललिया, तोरा से मिले ला तऽ हमरा बहुते मन करै छला, बुझली। हमरो मन हो तोरा से हाँ। मिले लेल। हम जनितियो कि तोहर शादी भऽ रहल छौ तऽ हम बिना बजेलू जैतियो। की कहियो, हम तऽ पछता तोहर वाला नंबर उड़ि गेलौ ने। आगे आ दूल्हा से कहिया भेंट करा देबै? दूल्हा से? दूल्हा अभी हमर बाहर चलि गेलखिन हँ, बुझलिही। छुट्टी हेतै ने तकर बाद औथिन जे तऽ तोरा हम फोन, तू नंबर हमरा दऽ दिहें अपन वाला, बुझली ने। ठीक छै। लाज नहि लगै हौ? एहन कपड़ा पिन्है छै, गाँव घरके लोक सब की कहतौ से पहिले कह ने ललिया। तू सब दिन के एके रंग। आ गे, हम तऽ किछु बड़ो पहिर ले छियै। हमर दोस्तिनी सब जे छै हाँ। कॉलेज में, बहुत से छोट छोट पहिर के। गे बाप, नहि नीक लागै गे, छै। सुन ने। बुझली, की कह ने। कहलियै कि चल ने किछु देर बैस के बतियाइ छी। ठीक छै, चल, बहुत दिन पर मिलली। हाँ। ठीक छै, चल चल। रुक, साइकिल तऽ लगा दै छी की। हँ, लगा दे। की पूरा करवाइए। बहुते नीक हवा बहै छै गे। आइए ससुराल के बात सब बता ने, की की भेलौ, केना केना की सब केली। ससुरार के बात सब की कहियो ललिया, ओ तऽ बुझिते छै, बुझलिही ने। ससुरारमे जाइ छै लोक तऽ सास ससुरके तऽ बात बुझिते छी, माय बापके बात अलग होइ छै आ सास ससुरके बात किछु अलग होइ छै। से ओतऽ तऽ एतऽ नहियो खाना बनेबही तऽ मम्मी तोरा सुतलो रहबही तऽ उठा कऽ खिलेतौ। लेकिन ओतऽ तऽ सास नहि खिएतौ, ओतऽ तऽ बना कऽ दही, तकर बादे पूरा काम करही। सबटा जे बुझै छी से करहे सही पड़ै छै। कहै, सबटा सासु ससुरके सेवा सुतर करऽ पड़ै छै। ठीके। आ नहि करही तब तहू लए मुँह कान फुलेतौ, छै कि नहि? अच्छा, छै की करबै? आँय? सास के अगर तू माय समझबही तऽ तोरो बेटी समझतौ। वएह ने तऽ की कहै सुन छै। ने, और किछु किछु बताउ, हमरा नहि मालूम है गे। हमरा मालूम रही तऽ तोरा से पूछतियौ। हमरो शादी हेतै तऽ हमहूँ ओहिना ओहिना करब जेना जेना तू केली। रे बाप रे बाप, रे बाप रे बाप, 20 दिन कहलियै बुढ़िया के, परोड़ में से बिछिए निकालि दिए। आ देखियौ, हमरा पेट में गुड़क रहल हन। बाप रे, रे बाप रे, रे बाप रे, रे बाप रे, रे बाप रे, आ खाइ छलियै। आ रे बाप रे, अरे बाप, आ। किछु महकै छै ने? हँ गे, जेना लगै परोड़ के सब्जी में छै गए। गे, लगै छै मन गरम मसाला धऽ दै है, ताहि दुआरे पेट के डोला दै है। कुछो देखाई तऽ नहि दे हम। तखन से नहि महकै छलियै गे? नहि गे, देखिन, अभी तुरंत महकऽ लगलै हन। की जाने गेली गे, महकै छै। आ आ छै गे। कहै छियै जे परोड़के फाड़ि कऽ निमक मिला कऽ दे, हमरा गर्मी नहि पचै है। बुढ़िया भूजि कऽ मसाला मिला दै है आ हमरा परेशानी भऽ जाइ है। गे, की भऽ गेलो गे एहिठिन? भरि दिन पेटेमे मोड़ दै है, भरि दिन। हँ। से हवा पर ऊपर बास। ए। बुझा नहि गए ओकर। आ बाप रे बाप। छै गए। आ गे, नाको झपै छियै तऽ ओना गन्ध जाइ छै, ओ भगवान। जोर से कुथै छी, एते हगाई है, बाप रे। चलबे एतऽ से की? कुत्था भऽ गेल हन कुत्था। कुथैत कुथैत देह गरम भऽ गेल। बाप रे बाप रे बाप रे, फेर आबि गेल, फेर आबि गेल। आह। के छै गे? आह। एकरा लाजो नहि लगै छै बुढ़बा के। एकरा शरम नहि होइ रे बुढ़बा रे। छै गए। के मांगे में कि बुढ़बा के लाजो नहीं लगे छै गे? गे, देखी ने, लाज ये मना शरम करी नहि ना। होइ छै गे मलकी बा के, बुढ़बा के। कहीं ना अरे बारे रे, तोरा आगा पीछा देखे रे बैसे के चाहिए रे। ये तो एते जगह तोरा नहीं सोचलो रे। देख तो मुझौसा के, ई बुढ़बा के रे, तोरा आगा पीछा किछ नहीं देखलो रे। रे, आगे बैठ के सके छै रे मुझौसा रे। परेशर में छलियै, बुझलियै, तें दुआरे बैस रहलियै। रे मुरी मचरा, चश्मा किया लगेले छै? आ ज्यादा कहाँ हगलियै हन, कन के हगा गेल। कन के हगले? हा तऽ हगले रे ढकिया। घर आबे किया ना हगला? कथी लए हल्ला करै छी? मरकी अखने पूरा झाड़ा नहि फिरली हन, कन के तऽ हगलियै हन। बाप बड महकै हो गए। मुझौसा के देखता कितना अच्छा बैस के बतियाई छलिए से आके ललिया गे, ललिया गे, आगू में बैस के एक लाज है बुढ़वा कनके के। आ गेलियै। कनके हगल यानी पौआ में हो गए बुझाइए। कुत्था हो या कुत्था बुझलियै। 10 बेर भिनसर से दौड़ली हन बुझली। पेट भऽ गेल है गरम, तुरंत तुरंत जे है पेट में ममोर दिए लगै है, हुर गुर हुर गुर करै है बुझली। सम्हारि नहि पाबै छी। मुझौसा रे उठ रे, उठ रे, उठ रे। बेटी पुतोह की इज्जत से ने तू बुझै छी, बाप रे बाप। 20 दिन कहलियै जे रे बुढ़ौरा रे बुढ़ौरा रे, 20 दिन कहलियै बुढ़िया के परोड़ फाड़ि कऽ बिच्ची निकालि दिए तब हमरा खाय लए दिहे। बिच्ची वएह में छोड़ि देलकै, वएह बिच्ची जाकऽ फसल है यात्री में आ पेट है खराब भऽ गेल बुझलियै। रे आ रे यहाँ और जगह से- नहीं देखल छलौ रे। रे आँख छौ कि आलू के फाँक छौ रे मुझौसा। रे एकरा टिन्ही चश्मा लागल छै गे, एकरा सही चश्मा छै, पावर वाला चश्मा छै बुढ़वा बुढ़ौरा के सब टिन्ही चश्मा। अरे यहाँ सबके नहीं देख पेलियै हम, अब अहाँ बोलै सबके केना नहीं देख पेलियै बुझलियै। बजैए केना नहि धर फरी में रहियै, जोर से लागल रहे, धर दही बैठ गेलियै रे बुढ़ौरा की आ तखनी से कूथै छियै कनि के हगा गेल बुझलियै। कनिका चाहे बेसी ज्यादा अपना घर कहाँ में हगल हन। ये ललिया गेलै, दम निकले हो गए, बाप रे बाप रे, मार की बा भाग रे रास्ता रे, भाग ले रे बुढ़ौरा। के ई मुझौसा एना नहीं उठतौ। गे मुझौसा रे, रे अखना उठ न रे। ई लज्जा भऽ के देखी ना टाकी बा के लाग कहीं रहै छै ना उठेले। बा के। ए, जब तक हम पूरा नहीं हगबै तब तक नहीं उठ सकै छी हम। आ गे, रे मुझौसा, रे मुझौसा। ए क्या हरा दिया ना, ये क्या हरा दिया हमरा, पानी क्या हरा दिया? के हरा दिया? ए तोरा सबके लाज शरम नहीं होता है? ये पानी कैसे हरा दिया? लाज शरम तोरा छौ रे बुढ़वा? ये पानी कैसे हरा दिया? एक घंटा से, एक घंटा से जे बैसल छे निर्लज जकी, तोरा आँख में पट्टर बान्हल छौ रे, हम बैस के बतियाई छी। जंगल में आके तू बैठा हुआ था, हमको तू सिखाता है। की सिखाता है? सिखाता है? की सिखाता है? ये मर्दा वाला कुत्ता बन फेर के चला तो आया पहनेगा ना है, तो हमको तू सिखाता है। तू मार की बा के ना किनते ना। ये निकास बारी के जगह है, आता जंगल में आके तू बैठ गया और हमको जो है कहता है यहाँ तो हम गड़बड़ा देंगे हमारे के। बाप रे, ये बुझाता है, ये बुझाता है कि बुढ़वा नहीं हो गएगा। अरे निकास बारी का जगह है, यहाँ पर हो गएगा बुढ़वा। तो हगने के लिए मना नहीं करता है तुमको कोई, हगो। तो कहाँ जंगल में लेकिन बैठा हुआ काट था क्या? करौट में हगो, बीच में हगेगा तो मुड़ी फोड़ देगा। मुड़ी फोड़ देगा? अरे सरद हुआ, मुड़ी ना। देखो हम देखा रे, देंगे। रे, रे, काटी चिकन मार के देखा, मुंह कैसे देखा छे? ये छोड़ दे, देगा पटक ना। ए, खसुआ लख ठप के मारा, हाथ धो के बोल दो। रे, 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 पकड़ ले, जा, पकड़ ले, पकड़ ले, हम से काटी रख दे, रखी छो, की छो? जंगल में आके बैठो। तो ताई हगवा, तो जहां ताई हगवा, ताई हगवा, ठट में हाथ लग पटक देबू तोरा। ए, हो गएगा हम। कहाँ हो गया? कहाँ हो गया? रे, मार कर मुंह सरद हुआ, मार काटी बोला के। हो गएगा। भगा, भगा, मरती बा। ए, तू हो गएगा। सरद हुआ के। यहाँ पर। हो गया, मुंह पर हाथ, रोड पर हाथ, मुंह पर हाथ, मुंह पर हाथ, मुंह पर हाथ, सरद हुआ है। ए, क्या नहीं हकता है? क्या नहीं हकता है? हाँ? सब हकता है, हीरो हकता है, हीरोइन हकता है, विलन हकता है, सब हकता है, तुम नहीं हकता है। आ सब हकता है तो काट कराट में हकता है, व्यवस्था में हकता तो है, हमरा आगे जही बढ़ तही नहीं जाए, हकता हुआ। है, केकरो मुंह पर जाके नहीं हकता है। हम यहाँ पर हो गएगा, समझा? यहाँ पर हम हो गएगा। ए? आ देखता है कौन यहाँ पर पर क्या हकेगा, करता तो है। तोरा छोट में हाथ लगा के फेंक देगा। बाबू के जिरात होता ए, है। ना? छोट पैंट वाला। की बा? शर्ट पैंट वाला। एहन भाग बात गया। पहिर के अबै छै हगे। बात आगे बढ़ा देंगे हम। आ की बढ़ा देंगे? एहन बात की बढ़ा देंगे? पहले कह ना, छोट पैंट वाला की बढ़ेबे? की तोरा बढ़ेबे? तोर बेटी पुतोह के औकात हो, तोरा मुझा उसा पति के औकात हो एहन पैंट। से ना। से पहले माता बाबा वाला कपड़ा पहन के चला आया है। चल बाबा वाला कपड़ा। हमको दिखाएगा सीना। तोरा देखबो छ सारा सीना हम काट देंगे। मार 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 मुझा मार ना बड़े खसुआ के। ये दोनों मोगी मर्दानिया है। है मर्दानिया है, मर्दानिया है, अखनो लाज छौ त भाग ना, भाग ना, अखनो लाज लगै छौ त भाग ना। मर्दानिया है, बुढ़वा मुझा का उसा तोड़ गे। दिया है। ये बड़ निर्लज छै गे। छेबे करे निर्लज सारा धुआ। दोसर एक दिन भाग गेलै, बुझली ना? दोसर एक दिन भाग गेलै। लाठी नहीं तो पंचायत बैठा देंगे हम। कथी का पंचायत? कथी का पंचायत? तू पंचायत बैठा कथी का पंचायत? हैं? हाँ? उनका धुआ चोरी कथी है, का चोरी चोरी? है। कथी का चोरी? सुन ना, एकरा है की एकर के बेटी चोरी? पुतोह एहने छै बुझाता दुआरे सारा दुआ ना करे बेटियो आई बाद में हम सब दिलाता है। तो बाबू के जमीन हो तू काहे पर आया यहाँ पर? से पहले कह ना बाप पहले हम आया बैठ के बतिया रहा था, तब तू आया हगने लगा। तो हम हो गएगा। आ क्या देखेगा हमको रोकेगा से? अभी हम हो गएगा। देखो ना। अभी हम जतरे बुढ़ौरा देखे तोरा तोरा बैठ के कोन अब हो गया। बाप रे बाप, अब बुझाता है कि परोर जे है निकल गया। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।